आजुक दिन मनुख के जीवन पापक के कारणे नाना प्रकार के चिंता, दुख आ अशांति में पड़ि कऽ नीक राह सँ भटकि गेला अछि। हुनका नहि मालूम छनि कि कोना कऽ कऽ नीक राह में आबी। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया आसक इजोत कार्यक्रम प्रस्तुत कऽ रहल छथिन। यैह अहाँ के अनंत जीवन आरो उद्धार के राह पर चलबा के लेल तैयार कऽ रहल छथि। कृपया कऽ कऽ अहाँ देखू, सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के नीक राह बनाबैत रहथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब भजन 25 सँ लऽ कऽ भजन 34 धरक अध्ययन करब। एहि भजनक आत्मिक मजबूतीक तथ्य कहल गेल छैक, अर्थात एहि तीनू भजनक आत्मिक मजबूती के तथ्यक भजन कहल गेल छैक। आ बहुत लोक एहि बातक गलत रीति सँ सेहो बुझैत छथि। ई दाऊदक लिखल एकटा महान भजन अछि। एहिठाम एहि भजनक लेल एक शब्द आबैत अछि, ओ शब्द अछि तकरा अहाँ एहि रीतिसँ बाजि सकलहुँ हेँ, मसाचेले। अर्थात एहि शब्दक अर्थ होइत अछि निर्देशन, अर्थात निर्देशन देनाइ, वा एहि शब्दक आओर एकटा अर्थ भऽ सकैछ, तकर अर्थ एना अहाँ लगा सकलहुँ हेँ कि समझावल गेनाइ, बुझावल गेनाइ वा समझौनाइ। आ एहि बातक हिब्रू शब्दमे प्रयोग कयल गेल अछि जे दृष्टात्मक दृष्टिकोणसँ भविष्यवक्तासँ मुखसँ निकलैत रहनि आ एहि शब्दक लोग ओहि रीतिसँ प्रयोग करैत छलाह। आजुओक पैघ पैघ विद्यालयमे विद्वान सब अपन अपन तरहे वा अपना अपना रीतिसँ एहि शब्दक प्रयोग करैत छथि। प्रभु परमेश्वरक लग इसरायलीक लेल एकटा महान भविष्य रहनि। तहन अहाँ देखैत छी इसरायलीक नाम तऽ अहाँ सुनलहुँ हेँ, इसरायली अहूँ थिकहुँ हेँ जँ अहाँ प्रभु यीशु मसीह पर विश्वास राखैत छी। जेनाकि हमरा लोकनि एहि शब्दक विश्लेषण कऽ कऽ एहि बातक अध्ययन कऽ चुकल छी। अब एहि बातक हमरा लोकनिके देखबाक अछि जे एहि शब्दक लेल अर्थात मसाइजेल शब्दक लेल कोना कऽ प्रयोग कऽ सकैत छी। इसरायली राष्ट्रक लेल एहि शब्दक बनायल गेल रहैक, अर्थात तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि इसरायली राष्ट्रक लेल दानियल प्रार्थना करैत छथि। एहि बातक अहाँ हुनके पोथीमे अर्थात दानियलक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 33 पदमे देख सकलहुँ हेँ। एहि बातक एहि रीतिसँ ओतऽ बखान कयल गेल अछि। अब देखियौ ओहि बखानके, जाहि बखानके दानियलक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 33 पद करैत अछि। आर लोकक सिखाबऽ वाला विद्वान ओहि बहुत लोकक समझौताह, सूहीक बादो ओ ढेर दिन धरि तरवारसँ छेदा कऽ और गारि पढ़ि कऽ एहि तरह कोनो बातक नहि बतौताह जाहिसँ हुनका तकलीफ होइन, आर बंधुआ भऽ कऽ और लड़िकाक बड्ड पैघ दुखसँ जाहिमे पड़ल छलाह हुनका उबारि देथिन। एहि सत्यक अहाँ एहिठाम देखैत छी 33 पदमे दानियलक पोथीमे। जँ अहाँके लग पोथी अछि तऽ पढ़ि कऽ देखियौ, हम बादमे पढ़ि कऽ अहाँके सुनायब। ओ एहि शब्दक अर्थक बुझैत छथि जे ओ समझि गेलाह कि स्वाभाविक रूपे मनुख जातिके अपन प्रभुक संगे अपन जिंदगी बितौबाक छनि, आ जँ ओ ई काज नहि कऽ रहल छथि तकर मतलब इएह भेलै कि ओ प्रभुक संगे स्वयंके नहि लऽ जा रहल छथि। स्पष्ट भऽ गेल होयत कि की बात ई पद कहैत अछि। आ पुनः एहि पोथीमे 11 अध्यायमे आ तकर 35 पदमे अहु बातक सेहो बतायल गेल अछि। दानियलक पोथीमे ई सबटा बात बड स्पष्टताक साथ बखान कयल गेल छैक, किएक तऽ दानियल बड प्रार्थना करऽवला मनुख छलाह। जेना हमरा लोकनि जनैत छी कि हुनक प्रार्थना करबाक सिद्धांत बड नीक रहनि, अर्थात ओ कहैत छथि कि और सिखाबऽवलामे सँ जे केओ खैताह और एहि द्वारे खसताह वा खसि पौता जाहिसँ जाँचल जेताह आ निर्मल और उज्जर कयल जेताह, आ यह दशा अंतक काल धरि बनल रहतीक, किएक तऽ एहि सबटा बातक अंत एक निमित कालमे हुअवला अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 35 पदमे देखलहुँ हेँ, दानियलक पोथी 11 अध्याय तकर 35 पद। एहि तरह एहि अध्यायमे मसाचेल शब्दक प्रयोग नीक रीतिसँ कयल गेल छैक। हम एहि द्वारा एहि दुनू पदके विषयमे व्याख्या करलहुँ कि हमरा लोकनि बूझि पाबी जे एहि शब्दक अर्थात मसाचेल शब्दक अर्थ की होइत अछि। भजनक पोथी तकर 32 अध्याय परमेश्वरक आत्माक मनुख जातिके निर्देशन दैत बतायल गेल छैक। अर्थात एहिठाम मनुखके परमेश्वर निर्देशन दऽ रहल छथि, अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हेँ ई परमेश्वरके निर्देशनके भजन अछि। ओ कतेक धन्य छथि जिनक अपराध क्षमा कयल गेल छनि आओर जिनक पाप झाँपल गेल छनि। अर्थात अहाँ एहि पदक एहिठाम देखैत छी, एहि भजनक एहिठाम देखैत छी 32म भजन तकर 1 पदमे। अर्थात एहि भजनमे दाऊद अपन बातक राखैत छथि, स्वीकार कऽ रहल छथि अपन पापक कि ओ मनुख कतेक धन्य छथि जिनक अपराध प्रभु माफ कऽ देने छथिन आ जिनक पापक ओ झाँपि देने छथिन। ई केओ नहि कऽ सकैत छथि, ई मात्र ई अधिकार प्रभु यीशु मसीहक पिताक दिससँ, परमेश्वरक दिससँ भेटल छनि। हमरा सब एहि संसारमे रहैत कालमे बहुत बातक सीखैत छी आ तर्क वितर्क कऽ कऽ परमेश्वरक छोट कऽ दैत छी, मुदा जहन हमरा सब तर्क करनाइ आरम्भ करैत छी तऽ प्रभु हमर बड छोट भऽ जाइत छथि। हमरा सभक अपन प्रभुके छोट करबाक जरूरत नहि अछि। विश्वासीक मन एहन रहैक, एहन पवित्र रहैक, एहन निर्मल रहैक जाहिसँ परमेश्वर हुनका दिस ताकैत रहनि। ओतऽ एहि बातक विषयमे बतायल गेल अछि कि जे निर्देशन प्रभुक दिससँ अहाँके भेटल अछि ओहि निर्देशनक ऊपर अहाँ कतेक विनम्रताके साथ, कतेक विश्वासके साथ काज कऽ रहलहुँ हेँ। कतेक धन्य छथि ओ मनुख जिनक अपराधक लेखा यहोवा नहि लेताह और जिनक आत्मामे कपट नहि छनि। एहि बातक अहाँ एहिठाम 2 पदमे देखैत छी। भजन भेल 32। परमेश्वर पापक लेखा जोखा नहि लेताह, किएक तऽ जँ अहाँ हुनक शोणितसँ, यीशुक शोणितसँ स्वयंके नहा कऽ पवित्र कऽ नेने छी, अर्थात अपन पापक स्वीकार करलाके बाद अपन यीशुके स्वीकार कऽ नेने छी, तकरा बाद एहि बातक भय, एहि बातक डर अहाँके दिनसँ, अहाँके जिंदगीसँ निकलि जायत। आ जहन हम बहुत छोट छलहुँ हेँ तहन एहि बातक बुझैत छलहुँ हेँ, दाऊद कहैत छथि अपन भजनमे। एकटा विद्वान एहिठाम कहैत छथिन कि जहन ओ बड नेन्हा रहथि तहन ओ चुपचाप रहैत छलाह आ लोकसभ जहन भजनक पोथी पढ़ि कऽ गाबैत रहथि, बजाबैत रहथि तऽ हुनको मन झुमैत रहनि। तहन हुनका मनमे विचार भेलनि कि जहन हम पैघ भऽ जायब, जहन हम जवान भऽ जायब तहन हमहूँ परमेश्वरक लेल भजन गायब। ओ जहन खूब पैघ भेलाह तऽ परमेश्वर हुनक प्रार्थनाके सुनि लेलखिन। ओ बाजने छथि जे हमर नाम अहाँ नहि बतेबैक तेँ हम नहि बता रहलहुँ हेँ। तहन हमरा लोकनि जानै छी कि सम्पूर्ण संसारमे ओ बड प्रसिद्ध भऽ गेलाह। ओ गद्दी पर बैस कऽ भीड़क चारू कात अपन अपन बातक अर्थात भीड़क बताबैत रहथि, किन्तु एक तऽ पापक इजोतमे छलाह आ दोसर धर्मक इजोतमे। आब एहिठाम दोनो लग अच्छा पापोके लेल आ धर्मोके लेल इजोत शब्दक प्रयोग कयल गेल अछि, पापक इजोत आ धर्मक इजोत। मुदा दुनूक इजोतमे बड फरक होइत अछि, तकरा बुझनाइ जरूरी थिक। पापक इजोत बड कम कालक लेल रहैत अछि, मुदा धर्मक इजोत कहियो नहि मिहाइत अछि, किएक तऽ राति दिनके आ दिन रातिसँ कथा करैत रहैत अछि। आर हमरा एहि बातक कहियो डर नहि अछि, कहियो झुरझुराहट नहि अछि कि प्रभु हमरा लग नहि छथि। ओ विद्वान एहि तरह अपन मनक एहिठाम राखैत छथि। एहि सत्यापनक अहाँ एहिठाम देख सकैत छी पद 4 मे। आ जँ अहाँ प्रभुक धियापुता थिकहुँ हेँ तऽ एहिके बादो जँ अहाँ पापे कऽ रहलहुँ हेँ, अहाँ तकरासँ हटबाक कोशिश नहि कऽ रहलहुँ हेँ, तऽ अहाँ प्रभुक धियापुता नहि भेलहुँ। स्पष्ट भऽ गेल होइत कि आब अहाँ नहि बाजि सकैत छी कि अहाँ एखनो प्रभुक धियापुता थिकहुँ हेँ। 11 अध्यायके 31 पद आ 32 पद एहि बातक अभिव्यक्ति करैत अछि, जकरा विषयमे हमरा लोकनि आगाँ देखने छलहुँ हेँ। प्रभु अपन बातक एहि रीतिसँ, अर्थात एहि रीतिसँ अहाँके देखा रहल छथि और अहाँ प्रभुक दिससँ दण्ड पायब जँ अहाँ हुनक बातक नहि मानबैक। सबटा बात सुनलाक बादो जहन हम अपना पापक अहाँक ऊपर प्रकट कयलहुँ हेँ और अपन अधर्मक नहि छुपैलहुँ हेँ, और ओ बजलाह, हम यहोवाक सन्मुखमे अपन पापक मानि लेलहुँ। एहि बातक अहाँ एहिठाम 5 पदमे देखैत छी। अर्थात दाऊद जे पाप कयने छलाह, जे घृणित काज कयने छलाह, तकरा प्रभुक दृष्टिमे ओ मानैत छथि कि हमरासँ पाप भऽ गेल छल, हम मानैत छी, हे प्रभु हमर अपराधक अहाँ क्षमा करू। ई अहाँके लेल आ हमरा लेल नीक अछि जे हमरा सब प्रभुक आदेशक पाबि रहल छी। कतेक नीक बात अछि कि हमरा सब अपने भाषामे प्रभुक आदेशक सीख रहलहुँ हेँ कि पाप कऽ कऽ तकरा स्वीकार करबाक अछि आ तकरा छोड़ि देबाक अछि। एकर मतलब ई नहि लगेबै अहाँ कहियो कि रोज रोज पाप करब आ रोज रोज स्वीकार करब आ रोज रोज छोड़ि देबै, से कथा नहि थिक। कथा ई थिक कि जहिया अहाँके अनुमोदन भऽ गेल कि अहाँ पाप कयने छलहुँ हेँ, ताहि दिन अहाँके अपन पापक मानय पड़त आ तकरा छोड़य पड़त, तहन सत्यक बाटप अहाँ चलि सकैत छी। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होयत। पहिल यूहन्नाक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 9 पद बताबैत अछि कि परमेश्वर का एहन शक्ति छनि, यीशु मसीह के एहन शक्ति देवल गेल छनि जे मनुख जाति के पापक क्षमा कऽ सकैत छथि। एहि बातक हुनका पूर्ण अधिकार पिता परमेश्वर दऽ कऽ एहि संसार में पठौने छथि। भजनकार एहिठाम एहि बातक लुका कऽ बता रहल छथि। एहिठाम भजन 5 में प्रार्थना करे के जाय काल में अहाँ देखलहुँ हेँ, निश्चय जहन अहाँके भऽ जायत कि अहाँ प्रार्थना कऽ रहल छी आ परमेश्वर अहाँके संगे छथि, तऽ ई समाद प्रभुक दिससँ अहाँके लग पहुँच रहल अछि। इएह भेल प्रभुक निर्देशन अहाँके जिंदगीके लेल। आ जहन दाऊद महाबाढ़क चर्चा करैत छथि तऽ ओ नूहक कालक दिस इशारा कऽ रहल छथि। हमरा सब जहन पुरना नियमक पोथीके अध्ययन करैत छलहुँ हेँ तहन ओहि कालमे हमरा लोकनि नूहक बाढ़क विषयमे अध्ययन कऽ चुकल छी, जकरा संसारक सबसँ बेसी विशालतम आ पैघ आ खतरनाक आ खूब नाश करऽवला बाढ़क संज्ञा देवल गेल छैक। किएक तऽ ओहि बाढ़सँ सब केओ नाश भऽ गेल छलाह, मुदा नूहक लग जतेक लोक रहत वएह सब बचि गेल रहत। किएक तऽ हुनका सभक विश्वास रहनि कि प्रभु हमरा सब गोटेके बचौताह आ तकर उपाय प्रभु सेहो हुनका सभक लेल कऽ देने रहथि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि सब केओ नूहक संगे ओहि जहाजमे घुसि गेल रहथि। ओ सब केओ बचि गेलाह जे सब नूहके बातक ऊपर विश्वास कयलथि। अहाँके जिंदगीमे बाढ़ि आबि सकैछ। एहिठाम बाढ़ि शब्द दुखक द्योतक थिक, दुखक परिचायक थिक। अर्थात अहाँके जिंदगीमे बाढ़ि आबत, आबि सकैछ, ई बात नहि कि नहि, मुदा ओहि बाढ़िसँ, ओहि भयंकर विपदासँ प्रभु अहाँके लुका कऽ राखत, अहाँके बचा कऽ राखत आ अहाँके किछु नहि हुअ देत। सेहो एहिठाम भजनकार कहैत छथि कि जहन हम मानि लेलहुँ कि हमरासँ पाप भऽ गेल अछि तऽ परमेश्वर हमरा बचा लेलखिन, हमरा लुका कऽ राखि लेलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि तकरा बाद सेलाह शब्दके प्रयोग संगीतकार कयने छथि। भाषाके विद्वान सब कहैत छथि कि एहि शब्दक प्रयोग एहि रीतिसँ कयल गेल छैक कि परमेश्वरक आज्ञाके सुनलाक बाद शान्त भऽ जाउ, प्रशान्त भऽ जाउ आ प्रभुएके सुनियौ आ प्रार्थनामे अपन मनके लगौने रहियौ। किएक तऽ बहुत बेर जहन हमरा सब अपन अपन ज्ञानक लगौनाइ आरम्भ कऽ दैत छी, प्रयोग करनाइ आरम्भ कऽ दैत छी, हमरा सब घमण्डी प्रभुक नजरीमे बनै छी। बहुत केओ अपन ज्ञानक घमण्डक कारणे दोसराके छोट बनाबैत छथि, नेन्हा बनाबैत छथि आ हुनक शिकायत करैत छथि। ई बात उचित नहि थिक। मानि लियौ जँ हुनक ज्ञान कम छनि तऽ हुनका लेल अहाँ प्रार्थना करियौ, हुनका अहाँ बुझाबियौ कि यौ अहाँसँ गलती भऽ रहल अछि, अहाँ सम्हरि कऽ करू आर एना करियौ। जँ अहाँ हुनका लेल हृदयसँ प्रार्थना करबैक तऽ हम अहाँसँ कहै छी कि जरूर जिनका लेल अहाँ प्रार्थना कयलहुँ हँ ओ नीक भऽ जेताह, एहिमे सन्देह नहि थिक। किएक तऽ बहुत बेर सन्देहात्मक स्थितिमे आबि कऽ हमरा सब प्रभुके बिसरा दैत छियनि आर हुनक कृपा दृष्टिसँ स्वयंके बचा कऽ राखैत छियनि, अर्थात हुनक कृपा दृष्टिक नजरीमे हमरा सब नहि आबैत छी। यह बात एहिठाम 8 पदमे भजनकार कहैत छथि। आ जँ अहाँ हुनक आँखिसँ चलऽ चाहैत छी, जँ हुनक आँखिसँ अहाँ रहऽ चाहैत छी, जँ हुनक नजरीमे अहाँ रहऽ चाहैत छी तऽ सबसँ नीक इएह हैत कि प्रभुक निर्देशनके अपन जिंदगीमे मानू आ तकरा लागू करू। अहाँ आओर कोनो बातक लेल नहि, अहाँ घोड़ा आर खच्चर जकाँ नहि बनू जे बुद्धि नहि राखैत छथि। हुनक उमंगक बात बड छोट रहैत छनि आर हुनक घटनाक्रम बड उमंगित भऽ कऽ क्षण भरक लेल रहि कऽ हुनका जिंदगीसँ परा जाइत छनि। यह बहुत लोक करैत छथि जे आजुक परिप्रेक्ष्यमे कोनो तरहे स्थिरताक दिस इशारा नहि करैछ। आओर ई भजनक समापनक एकटा बाट सेहो ऊँच कऽ दैत अछि कि अहाँ अपन जिनगीमे प्रभुके कतेक ऊँच स्थान देलहुँ हेँ। दुष्ट लोकक तऽ बड्ड पीड़ा हेतैक, मुदा जे यहोवा पर भरोसा राखैत छथि ओ करुणासँ घेरल रहताह। ध्यान दियौक, ओ कहैत छथि कि दुष्ट लोकक तऽ बड्ड तकलीफ हेतै, बड्ड पीड़ा हेतै, मुदा जे यहोवा पर भरोसा राखैत छथि ओ घृणासँ घिरल रहता, अर्थात प्रभुक करुणासँ घेरल रहताह। एहि बातक अहाँ एहिठाम 10 पदमे देखैत छी। जँ अहाँक लग पोथी अछि तऽ हमरा सङ्गे देखियौ भजनक पोथी 32 अध्याय आ तकर 10 पद। ओ कहैत छथि कि दुष्ट लोकक तऽ बड्ड पीड़ा हेतैक, मुदा जे यहोवा पर भरोसा राखैत छथि ओ करुणासँ घेरल रहताह। हे धर्मी लोक, अहाँ यहोवाक कारणे आनन्दित आर मगन रहू, आर हे समस्त सोझ मोन वाला आनन्दक साथ जय जयकार करू। जँ अहाँक मोन सोझ अछि, किनका नजरिमे? प्रभुक नजरिमे, तऽ अहाँ आनन्दित रहू आर जय जयकार करू, किएक तऽ प्रभु अहाँक दिस ताकैत छथि। एहि तरह अध्यायक समापन भऽ कऽ आब हमरा लोक 33मे आबैत छी। एहि तरह एहिठाम बतायल गेल अछि कि एहि भजनमे हमरा सब बचावल गेल लोकक बड़ाईके देखैत छी, हुनक गीतक देखैत छी जिनका प्रभु बचौने रहथि। प्रभुक आराधना एहि द्वारा होयबाक चाही, कारणे ओ सृष्टिकर्ता थिकाह। एक गोटे पुछलखिन कि यौ, प्रभुक आराधना करैसँ की फायदा, की लाभ? हमरा सब किएक हुनक आराधना करबनि? तहन एहिठाम भजनकार कहैत छथि, किएक तो हमरा सभक सृष्टिकर्ता छथि, ओ हमरा सभक बनौनिहार छथि, तैँ विश्लेषण कऽ कऽ नहि, मुदा आँखि मुनि कऽ अपन हृदयसँ प्रभुक आराधना करबाक अछि, किएक तो सम्पूर्ण संसारक सृष्टिकर्ता अहाँक बनौनिहार छथि। हे धर्मी लोक, यहोवाक कारणे जय जयकार करू, किएक तऽ धर्मी लोकक स्तुति करनाइ सोहाबैत अछि। एहि तरह भजनकार कहैत छथि कि हे धर्मी लोक, यहोवाक कारणे जय जयकार करू, किएक तऽ धर्मी लोकक स्तुति करनाइ सोहाबैत अछि। हमरा सभक प्रभुक सन्मुखमे आनन्द मनेबाक अछि, किएक तऽ यैह आराधनाक एक बड्ड पैघ वा नीक साधन अछि। तैँ दाऊद कहैत छथि कि भऽ सकैत छै कि अहाँ प्रभुके आर किछु नहि दऽ सकैत छी, मुदा जे मुख प्रभु अहाँके देने छथि, जे भाषाके अहाँ जानै छी, जाहि बोलीके अहाँ जानै छी, जाहि देहीके अहाँ जानै छी, अपन देहीसँ, अपन भाषासँ, अपन मुखसँ, अपन मोनसँ प्रभुके आराधना कऽ सकलहुँ हेँ, तकरा लेल कोनो विशेष पाइ कौड़ी अहाँ खर्चा नहि करऽ पड़त, अर्थात ओतऽ कोनो खर्च करबाक आवश्यकता नहि अछि। आगाँ ओ कहैत छथि कि बीना बजा बजा कऽ यहोवाके धन्यवाद करू, 10 तारवाला सारंगी बजा बजा कऽ हुनक धन्य कहू। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि भजनकार बाजि रहल छथि कि जे किछु साधन अहाँक लग उपलब्ध अछि, जाहि बातक प्रभु अहाँक लेल उपलब्ध करा कऽ दऽ देने छथि, तकरासँ अहाँ प्रभुके धन्य कहियौ, हुनक बड़ाइ करियौक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि भजनकार हुनका संगे महानताके साथ गप कऽ रहल छथि। हुनका लेल एकटा नव गीतक गाउँ जय जयकारक साथ नीकसँ बजाउ। ओ कहै छथि कि जतेक ज्ञान प्रभु अहाँके देने छथि, ओहि सबटा ज्ञानक प्रयोग प्रभुके बड़ाइके लेल अहाँ करू। हमरा संगे अहाँ देखियौ 33 अध्यायके 3 पद, अर्थात 33 भजनके 3 पद। हुनका लेल एकटा नव गीतक गाउँ जय जयकार कऽ कऽ, अर्थात जयकारक साथ हुनकासँ जे वाद्य यंत्र अहाँके मिलल अछि तकरा नीकसँ बजाउ। हमरा सभक सन्मुखमे सब बातक लेल नव भजनक गयबाक आवश्यकता अछि, किएक तऽ प्रभु अहाँके ज्ञान देने छथि, तहन अहाँ अपन ज्ञानसँ एहि बातक कऽ सकैत छी। हमरा सब बहुत किछु हमरा बाड़ीमे, अहाँके बाड़ीमे होइत अछि। हमरा सब बहुत किछु अपन जिनगीमे नव नव करैत रहैत छी, मुदा प्रभुक लेल नव करबाक सोच हमरा सभक मोनमे कहियो नहि आबैत अछि। जँ अहाँ ईमानदारीसँ एहि बातक सोचबैक तऽ अहूँ कहबै कि नहि, भाइजी ठीक बाजि रहल छथि। किएक तऽ एहि बातक विश्लेषण कऽ कऽ हम अपना जिनगीमे देखलहुँ हेँ कि हमरा सब नुँगा कपड़ा बनबै छी, रोज नव नव कपड़ा पहिरै छी, नव नव कपड़ाके आशा राखै छी, खोजनिहार बनि कऽ देखै छी कि कोन तरहके नव वस्त्र बाजारमे आयल अछि। मुदा एहि बातके प्रयोग सर्वाधिक हमरा लोकनि नहि कऽ रहल छी, कि परमेश्वरक लेल एकटा नव गीत बना कऽ हमरा लोकनि गाबियैक बा एहन कोनो नव काज हुनका लेल सोचि कऽ करियैक जे हुनका नीक लागतनि, हुनका भावतनि। अर्थात हुनक भावनात्मक तथ्यक हमरा लोकनि नहि देखैत छियनि, किएक तऽ प्रभु भावनासँ हमरा सब गोटेके प्रेम करैत छथि। एकर मतलब ई नहि भेल कि हमरा सब भावनात्मक दृष्टिसँ हुनका दिस ताकियनि आ वास्तविकतामे नहि ताकियनि, से हमर गप नहि छैक। किएक तऽ हमरा सब भजनक पोथीके अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। ई कवित्व शैलीके एकटा महान पोथी अछि, तैँ कवित्व शैलीमे एहि बातके, एहि शब्दके प्रयोग कयल जा सकैछ, तैँ हम कऽ रहलहुँ हेँ। किएक तऽ यहोवाक वचन सोझ अछि आओर हुनक सभटा काज सच्चाइके साथ होइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी। भजन 33 पद भेल 4। एहिठाम अहाँ प्रभुक काजक आर प्रभुक वचनक देख सकैत छी जे ओ हमरा संगे करैत छथि। अर्थात सरंगमे, आकाशमण्डलमे, जतय यहोवाक वचन चारो दिस व्याप्त अछि, समस्त तारागण आ समस्त मनुख एहि बातक देखैत छथि। एहिठाम भजनकार बता रहल छथि कि संसारक एहन कोनो वस्तु नहि थिक जाहिसँ हमर प्रभु फरक छथि वा हुनकासँ अलग छथि। यह बात आजुक परिप्रेक्ष्यमे अहूँक बुझबाक अछि वा हमरो बुझबाक अछि। यहोवा दोसर जातिके युक्तिके व्यर्थ वा अनर्थ कऽ देताह। ओ देश देशक लोकक कल्पनाक निष्फल कऽ देथिन। एहि बातक अहाँ देखैत छी पद 10 मे, अर्थात भजन 33 पद 10 मे। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जँ केओ परमेश्वरक प्रतिपक्षमे कोनो तरहक योजना बनौने छथि तऽ परमेश्वर हुनका सफल नहि हुअ देतनि। यशायाक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 4 पदमे अहाँ एहि बातक बड स्पष्टताके साथ देख सकलहुँ हेँ, जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि, आ नहि तऽ लिख कऽ राखि लिअ, बादमे कखनो देख लेबै। भजन 33 आ तकर 10 पदमे एहि बातक बड नीक निर्देशन मनुख जातिके भेटल छनि कि अहाँके परमेश्वरक महिमाके निष्फल करबाक कोनो प्रयास करबाक जरूरत नहि थिक, किएक तऽ अहाँ हुनक योजनाके निष्फल नहि कऽ सकलहुँ हेँ। हमरा सब बहुत बेर अपन अपन ज्ञान आ बुद्धिके लगा कऽ एहि बातके करबाक कोशिश करै छी जे कहियो ओजस्वी काज नहि कहल जेतैक, सोझ गपमे कहियो एहि बातक नीक काज नहि कहल जेतैक। कतेक नीक अछि ओ जिनका लग प्रभुक वचन पहुँचल छनि आ जिनका लग हुनक आज्ञा छनि आ जिनका हृदयमे यहोवाके प्रेम भरल छनि। एकर अर्थ इएह भेलैक कि परमेश्वरक नजरि हमरा सब गोटेके सैद घड़ी देखैत रहैत अछि। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम 13 पदमे कऽ सकलहुँ हेँ। प्रभु स्वर्गसँ नजर करैत छथि, ओ सोझ मनुखक निहारैत छथि। जँ अहाँ सोझ मनुख छी तऽ परमेश्वर अहाँके निहारि रहल छथि। प्रभु देश देशक लोकक अधिकारी कऽ दैत छथि, जँ ओ प्रभुमे बनल रहता तहने, आ जँ ओ नहि बनल रहता तऽ ई काज हुनका जिंदगीमे कहियो नहि हेतैक। आब हमरा अहाँ एहि बातक बुझबाक लेल एकटा पद आर पढ़ऽ दिअ। एहन कोनो राजा नहि छथि जे सेनाक बहुतायतके एहि तरह बजा सकैत छथि हुनक बिनु परीक्षण नेनाइए। एहि तरह प्रभु अहाँक परीक्षण लऽ रहल छथि, हुनक परीक्षणमे अहाँक सफल होयबाक अछि। आब हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। जेना अहाँ सब पाती हमरा एहिठाम लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।